मूँग दालि आर खेरही दालि जे कहियौ, एकरा हम भरि राति भिजै लए दऽ देने छलहुँ। बढ़िआँसँ फुलि गेल अछि। आब एकरा हम छानि लै छी। छानि कऽ आर पानि कनिको नहि रहऽ देबै। एकर नाश्ता बनि कऽ बहुत बढ़िआँ तैयार होइ छै, हेल्दियो, स्वादिष्टो खाइमे। तऽ आब एकरा हम छानि लै छी। बढ़िआँसँ पानिमे सँ निकालि कऽ छानि लेलहुँ आ ओकरा 12 घण्टा छोड़ि दै छी ओहिना। तऽ देखियौ, एहिमे गाछ भऽ गेलैए। ई गाछके तोड़बै नहि। आब गरम पानि बैसा देलियै। 2 मिनट गरम भऽ गेलै पानि, तऽ ओहिमे सभटा ई जे छलै से डालि देलियै। नाश्ता डालि कऽ एहिमे कनि नमक डालि देलियै, जतेक लगबाक चाही स्वादके अनुसार। आब एकरा हम लारि चारि कऽ उतारि लेलहुँ हँ। पानिमे सँ छानि लै छी। बढ़िआँसँ छानि कऽ एकरा पानि नहि कनिको रहऽ देबै। छानि कऽ ठण्डाइ लए छोड़ि दै छियै। तऽ एम्हर खीरा, प्याज, खीरा, धनिया पत्ता, टमाटर, हरी मिर्च, निम्बू, ईसब काटिकऽ रखने छलहुँ, सब मिला दै छियै आ मिला कऽ ओहिमे चाट मसाला डालि दै छियै। बहुत चटपटा बनि कऽ तैयार होइ छै। आ काला नमक डालि देलियै। अहाँके लग नहि हुए तऽ छोड़ि देबै। निम्बू निचोड़ि देबै कनि, बढ़िआँसँ खट्टा खट्टा हेतै, अहाँके जतेक खट्टा पसन्द हुए। आ एकरा अहाँ चाहब तऽ आलुओ डालि सकै छियै, उबलल आलूके। ई नाश्ता बनि कऽ बहुत बढ़िआँ तैयार होइ छै। एहिमे सेब भुजिया डालि देलियै। आ अहूँसभ बच्चाके जरूरसँ बना कऽ खुआउ, अपनो खाउ। वीडियो नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank.